बाबू माई के छाथे हम जाइ छी नानी गाँव, बला देल छे चलै छी दुखैया पाँव। बाबू माई के छाथे हम जाइ छी नानी गाँव, बला देल छे चलै छी दुखैया पाँव। हो बाबू लाल हमला कोला में प्याल दुखाइया, मैया लाल हमला कोला में प्याल दुखाइया। ओ बाबू लाल हमला गोदी में प्याल दुखाइया, ओ मैया लाल हमला गोदी में प्याल दुखाइया। तोरा मना करै छलियो नहि जो, तब कहै छलियै हम जायब, हमरा देखते कोरा में लेल, दुनू गोरा तऽ एके रंग छी। हाँ देख दे हमला प्याल दुखाए लगले चले चले, तोरा गालिया टेम्पू गाली ली जब को ले त नहीं केला। टेम्पू पर आबैया, टेम्पू पर प्यारे जाय ले अथी होइ छै, तो हम मना करै छलियो नहि जो, पैर दुखे तो। तू बल चला, तू बल चला, तू अरे आज चला। कल जब आग नानी का हम नहीं जाइए नहीं। तो कोने चल घर पर बकरी सबके देख ले। हेलो तली में अरे हम तली। बकरी के देखती आई, हमला नबकी मामी नंग लेता घुचियाल बल चौचर। ओ त नबकी मामी है ने गे में। हाँ ओ त लबे आराम छे, हाँ ई कलबे मामी के चाहते। हाँ हमला मामी दाल भात तरकारी तरुआ पापड़ बना के देते। सुन ना, मामा बहुत बदमाश छै गा। चल तते मार मारतो ने तो पता चलतो तू। मामा क्या मार दे, मामा क्या मार दे। तो मार नहीं दो तो ना। वो नहीं तो लोग जब को कन की मामी में आधा है वो ये। तो हम मामिया नंग लाबो में आगे, हम मामिया नंग छुतबो लाज के। हाँ। नहीं मारते। कोनो सुतो बुझे आबै नहीं छी कान। से देखै मामा, छी ने। मामी नंग, भगना लो है मामिया ना। से न बुझे है मामा कोनो। बात कर लैया। तोरा तो बुझै छै बदमाश छै। किया बदमाश? हमरा अगल मोच के पमियो नहीं ले, हम बदमाशी करबै। तू करबे करै छी, गाँव में थूत करै छी बदमाश तो। देखी ना, देखी, देखी, हम नहीं जेबै, हम नहीं जेबै, बैठ जेबै। जा, हम नहीं हाँ, तो जेबै। बैस जो, हम जाइ छी, जो, जा, जा, जा। हाँ, चल। बात कर लैया। उठ, उठ ना तू। बदमाशी, झिन बैठ जाइ चलै छै। हम बुतलाइया जेबै लचते में, हाँ, कोई जते ले की जेबै। बाजै छी तू, बुतला जेबै। हाँ। या तेरा नहीं छला रास्ता में। पेले जिया, एक गलत नहीं, नहीं, पेले नहीं। नहीं जिया। कोई नहीं, जिया नहीं। चाहो में नहीं, हाँ। नहीं लिखचा मत का कल के कंजूस है, हाँ, नहीं तान। कथी कंजूसी करलियो? लिखचा ने कल के खाली बुला के ला जाता। बुलबै त ना। काय नहीं छला त की करती रहा? इतना दूर पैदल नानी गांव में जा सकै छी। हाँ, इतना दूर आए। बहुते देर से चले छे, खाली बुलते बुलते। कमे दूर नहीं छे। हवा लगै है। आय? हाँ, बहुत अच्छा हवा लग रहा है। की कहै छी, गर्मी से तऽ बुझियौ हमरा देह से पसेना छूटै है, लेकिन अपन शरीर के नहीं देख कऽ आइ अहाँके हम देख रहल छी। पंखा नहीं लगा हुआ है ना, इसके वजह से आपको परेशानी हो रहा है। की कहै छियै का, पंखा नहीं है का, कियाकि बिजलिए नहीं लगेन छियै घर में, तऽ कतऽ से एतै पंखा? ऐं कतऽ से एतै? खैर, जब जब तक बैठल रहबै यहाँ एहि चौकी पर, तब तक हम पंखा अहिना डोलाबैत रहब हाथ से। बाप रे बाप रे, अरे भरि गाँव में सबक बाल बच्चा के बियाह होइ छै तऽ छौड़ा सबके देखै छियै कनिया घर में रहै छै आ बिन बिनायल फिरै छै काम काज ले। आरो ई जे अखन तक आला माला चढ़ैने छी ओहो नहि खोलली हन, आइ कनिया के बेना डोलबै में लगल छी। आँय? गे गाँव घर के लोग सब कहलकै हन जे चौठारी तक ई सब नहीं हटतै, ना ई चुनरी हटतै, ना माला हटतै, ना काजर बीजर छूटतै। ताहि दुआरे अखनी हम सब जे गोसाई घर ओगरने छी। हाँ। कनिया, हाँ, कनिया, मम्मी जी। अहाँ तऽ कम से कम समझायल बुझायल करियो हमरा बेटा के। आँय? मम्मी जी, मैं क्या समझाऊंगी, मैं तो यही कह सकती हूँ कि शरीर पर ध्यान रखे। हाँ, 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 ओकरा शरीर में घून लागल जाइ छै, ताहि दुआरे शरीर पर ध्यान रखते उ। अहाँ अपना शरीर पर ध्यान रखू। अरे रे। हाँ, कह ना। चल रे, बाहरो निकल के बैठ ना। नहीं गे, अखनी हमरा बियाह के पूरा सुख परापत करे दे, बुझला की नहीं? कियाकि हमरा जुआन के देख कौलत में छाल कखनी मन कहै छलै कि बियाह करी, बियाह करी, लेकिन आब बियाह भऽ गेलै तैं अखन तक सुख हमरा नहीं भेल है परापत की। सहिए कहै छै, गीत में नहीं गबै छै भमा रेडी सब में जे कोहबर में देखलहुँ जखने कनिया देलहुँ पेटकुनिया। आय रे, कनिया भेबे कैलो, कनिया सएह तोरे बुझी, लंग सएह रहतौ, तू बुझी। कनिये लंग रहबी। कम से कम टोलो मोहल्ला में बुलबीही घुमबीही काकी सबके गोड़ तर लगबीही। बाप रे बाप रे, जखन से ई कनिया अयलै तखन से ई हमरा तऽ होइए बाथरूमो नहि जाइ गे नया नौकतार दूल्हा के नजर गुजर लगा दै है गांव घर में, ताहि दुआरे हम अखनी घुमबौ। आ हमरा कुछो भऽ जेतै हमर बहु ककरा लऽ कऽ रहतै? आय अरे अरे बेचारी के देखी ना ठोर के तऽ लाल है। चल चल दुआर पर केन कर बैठिन चल। मैं अखनी नहीं देबो, अखनी नहीं देबो, तू जो तू जो ना हमारे बाहर में आराम कर ना तू। हम छरपटा के घर से ओहि घर ओहि घर से ओहि घर करै छियै, जे आब निकलतै तब निकलतै। ला ला ओहिना गरम में हमरा प्राण जा रहल यऽ। जा जा जा, जा, हमर जा, बहु कथी हौंकतै गे? लगा दे एसी कथी हौंकतौ से। मन के अरिया के छोड़ने यऽ, मन के अरिया के की सोचने रही कि जे घर में पुतहु हुए तऽ करत धरत, ई छौड़ा घर से बाहर निकलि कऽ जैतै काम धंधा देखतै। जखन से ओ कनिया आयल हन ने आला माला उतारै छै दुनू आ ने एक बेर अथी करै छै। बाप रे बाप, मन के आरिज कऽ देलक। चला चल ना, पहुँचैये वाला छी। पहुँचे वाला की पहुँच गेलियै? सासुर माँ, सासुर माँ अगना में छी। अइया है के नानी? देखी देखी देखी, भेले भेले, खुश रहू खुश रहू खुश रहू। नानी गे, खुश रहो दादी, खुश रहो नानी नानी। अरे देखी, अरे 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 नानी हमर, नानी रे रे हमर रे रे, केना कहै छी रे बौआ? अरे आब कोन हम जुआन जहान छी जे तू एना छरपै छै एना एना करै छै हमरा? आँय आ बूढ़ भऽ गेलै, डाँटा टूटि जेतै। अरे नहीं कुछ तो हमर नानी अखन तो कहै छी से। अखन तो हमर नानी जुआन या। हे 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 गे नानी गे, गे गाल चप चप टूट गेलो गे। देखियौ देखियौ, आब एकरा हम केना समझाइए? आय रे, सब दिन हम जुआने रहबै? बुझी आँय, हमरा उमर के देखी ग मौगी सबके झोझरी लटकि गेलै रे। अखन हमही भोर टोलामे एहन छियै जे कनि मनि हरियल छी। आँय रे, घरमे सेवो रखलासँ दू चारि दिन सुख सुखऽ लगै छै। मत की नहि तऽ की छै की भऽ बाजै करै छै। छै। आइ की? तू जे एना करै छीही से बुद्धि अकल नहि छौ? नमहर भऽ गेलै हन आ पहिलुका जाग तऽ आब कोन तू बच्चा रहि गेल जे ऊं करै छी? हाँ तऽ हमरा अगन देख दे, मोचो एलै मोचो एलै। रे हे, तोरा बारे में ना सब शिकायत अबै छौ, तोरा गाँव के लोग हमरा कहै ले। बुझी। समझ गेली? तोर सब हम सियाना पानी जानै छियौ, एने ओने नहि बेसी कर तू, समझ गेलै? गे मागे, हम की कऽ लेत रहै छै गे? बदमाशी नहि करै छै, ठीके तऽ कहै छौ तऽ नानी के ओना लोक करतै? जो गलती भऽ गेली तब। गलती अच्छा भऽ खेल गेलै। गो खेल गो दाय। हाँ माँ। मेहमान। हाँ देखथिन ई धिया पुता में ने हिनकरो सबके पूछनाइ भूलि गेली, तऽ बढ़िया छथिन ने? नीके से एलखिन ने हाँ। दुनू प्राणी? हाँ, नीक से एलियो मैं आगे ले कहलियो कि हाँ। भौजी कहाँ छथुन लड़की? देखी गे दाय, घर में छलब कि कनि अखन कतऽ जैतै? हम अपने भानस भात केलियै हन, सब चीज खेलियै पियलियै हन। अच्छा अच्छा, ई कहथिन मेहमान। हाँ। बियाह में तऽ नहि एलखिन दुनू प्राणी? विवाहमे एहि दुआरे नहि एलियै, भैंस बियेले दू गो बच्चा देलकै तऽ दुनू गोरा बहिनके मिलके घीचै छलियै तऽ ओहि पीछे के परेशान भेल। मे दूगो बच्चा देलखिन तऽ घीचै में रहि गेलखिन? हाँ। तऽ तऽ खिरसा आर लैये के अखन शुद्ध कहाँ भेलै? शुद्ध होती तब ने पाँच गो अनतियै। दूगो बच्चा भेलै ने, अगर जे चलि अतियै तऽ ओ बच्चा केकरो अंगना में गिर जैते रहै, ताहि दुआरे नहि एलियै। से तऽ ठीके कहै छी। तऽ आँइ गे दाइ। हाँ। गे नानी गे, बुझे माँ कहीं के लगी के जल्दी हमरा तेल देल के गल छै। भरि पाँच के हमरा बहू के धोल लग छै, भरि पाँच के। बुझी। ओ, कते बार छै बदमाशी कर लग छियै। नहीं हो, मामी के गेल चले बेच कले। दू दिन ले हमर नाइत नहि अबै छै, बेटी जमाय नहि अबै छै। हाँ। रोग ढुकौना तोरा बहु भलो, आब तऽ भूलि गेली तू सबके? बाप आँय, रे बदल बाप। गेलै। गे अखन तक हमरा बहू के जे मेहदी नहि छूटल हाथ के, आँय ई केना हाथ लगा देतै? हाथ काटि दो शर्मा के, हाथ हाथ काटि देबै, हाथ काटि देबै, हाथ काटि देबै। हमरा बहू के हाथ लगा, हमरा बहू के हाथ लगा थी? आँय कथी ला मार छै भैया तू? बेला जा के बेटा। बुझी, हमरा बाजार हम गेल चले बेच कले ला, कनी मिले ला। एनी बात करे या। एनी बात कर रही है की घर कहै में ढुकला तऽ कपार फाड़ि देबौ वहाँ। की कहै छी कहियो? ठुकौना तऽ अखनी हम चता देलियौ रहे ने। आँय, कथी ले जाइ छी पजियाबै ओकरा तू? नहीं जाल चले गया, कनी पकड़ के ना के कहलिए, कहलिए मामी ये बड़ सुंदर लागे छी, एतबे बात कहै छै कि मामा को चा गेलै। नहि लोक पकड़ै छै ओना, सुन ना। ठीक छौ। गे दाइ। एम्हर एम्हर एम्हर। कतौ जाइया तऽ की बदमाशी कहीं पर जाकर नाक कान काटबे तोरा कहीं पर जा त ई तोरा घर में जाके जरूरत छै मामी बाहर नहीं करे है नानी तो बोला बजाई ना बजाई ना तो ना मामी के अच्छा चुपचाप मेहमान बैठ दा बैठ ने बैठा जल्दी चल दे काई रुका बैठ मामी के लग। आउ कनि आउ चलू हम सबसँ अहाँके मिलाबै छी सबके चिन्हबै तब ने देखियौ बैठ ओ ननैद भेल ई नन्दोसी भेल आओर ई भगना भेल मैं कनि झाड़ा फिरने अबै छियौ हम जो हमरा जो पेट गुड़गुड़ाइ है का जो अबै छियौ आके तू खाइ छ तऽ गुड़गुड़ैतो नहि पेट हँ देखियौ मेहमान पुतहु हमर नीक छै हँ बढ़िआँ दाय सुन्दर छै बड़ बड़ छौ सुन्दर नीक हाँ बड़ नीक छै बाबू हो हँ मामी तो बड़ सुंदर है हो हँ, देखैमे बड़ सुन्दर लागै छै लियै यौ हँ देखलियै बड़ सुन्दर छै एते नीक छै से देखैमे लागै छै एकदम बढ़िआँ लुआ जाउ कनिया जाउ ए देख अथी देबै मुँह देखाइ देबै ने दाग ना मत काटा दाग ना हैया दै छी। जल्दी चल तऽ मुँह देखाइयो आर लऽ कऽ हँ हाँ, हाँ। की से लऽ कऽ एलियै दिखा दिखा दे छपता लबा दा निकालू बुझाइए बहुत कुछ लऽ कऽ एलियै हन हमरा पुतहु ले। के ले दा एहिमे कथी कथी ये एहिमे छै साड़ी आ साया ओहो देखी ना देखी ना ई काल के नानी देखी ना हँ रे देखै नहि छियै देखै छियै निकालि कऽ की हाँ गे मैया आइयो एहिमे लगै छै जेना दाग आर लागल छै चटक आर कयने छै कौआ हँ दाग छै ऐं, 1400 के छै ई तब केना कहै छै ई खराब छै 1400 के हँ गे मे गे आइ सौंसे नुआमे लागै छै कौआ चटक कयने छै 1400 के साड़ी छै 1400 के छै है देखिए चूड़ी ला नहीं लेबा तो ला हाँ दा केना ला बाबा पड़ै छै ओहिमे लिख लै छियै ला बाबा साया छै इहो साया तऽ लगै छै जेनाकि जे पेनहल आर छै कते दिन के हैं पेटी में लाखने चले बहुत पेटी में राखल छै तऽ नहि हेतै ना हाँ यौ जते उड़ान पुरान हेत ने से हमरे पुतोह के मुंह देखाय ले लऽ लेब दूध तोली के नहीं लेबा नानी तो ला दऽ दियौ एने दियौ सबके आपस कऽ देबै गै माय दी देखी साड़ी किने गेलै ने मर्दाबा तऽ हम कहलियै हमहूँ जा तऽ हमरा लइए नहि गेल अपना मन से कीन के लेलकै कहाँ बहुते दिन के छै तें तऽ ठकि लेलको हैं? कथी देखी तऽ ठकि एको रत्ती लेलियै? नुआ नीक छै हैं लड़की कनिया हमरो ने पेनहत छोला ने चुनी दे दे हैं चूड़ियो पैकेट कऽ दे देखिए ने तऽ इहे चूड़ी छियै हाँ गे मैया आइ गे ई कहिया कहिया के पेनहल चूड़ी सब लेले हन हाँ गे माय 6 महीना पहिले खरीद के रखने छलियै हँ बुझलही ओहि पर कनि मैल छाँ लागै छै गे ई तऽ लागै छै जेना पेनहल आर छै अहाँ तऽ कहियो पेहनते नहि छियै तऽ भाइ बतेबै ने पेनहल छै जादे मार्केट करै छी हे लागै छै कि जेना कि हमरा बाल बच्चा काहे बियाह कऽ देली आँय बाह कऽ देलियै हमरा तेँ अहाँ कहियो देखबे नहि केलियै तऽ चिन्हबै की चीज के मिल जा लगा ई लगा ई टिकली लेलही हाँ वएह बिंदी गे ताई गे ताई आइ गे हम सब टिकली किनै छली तऽ भरि पता रहै छलै ई लगै छै जेना कि जे साटल माटल टिकली छै गे आ तऽ एगो बिंदी रहै छै 10 रुपया वाला हाँ चल एगो बिंदी कहाँ दिन रहै छै तोरा कुछ पसन्दे नहि छै तो नहि छै तऽ सबके चलू ने गली में गली में चलू ने एते नीक नहीं लागत है मम्मी जी चलिए ना अंदर में साथ में ये भी बोल रहे जाएंगे जाओ जाओ अहाँ घर में बैठब ठीक हाँ, हम अहाँके बैगना लगा बैगना आओ चलू सब सवाल कपड़ा खराब जुटि देलक एते नीक अनलहुँ हम एको गो अहाँके नीक नहि यऽ हमरा पुतोहके देखलियै नुआ फटा आँय सबके हम आपस कऽ देबै तऽ जब सब अहाँ आपसे करबै तऽ मुँह देखायमे कथी देबै हमरा पुतोह कथी लेलियै पाइ देबै पाइ देबै हँ तऽ दियौ ने चेंज यऽ 500 के 500 के चेंज हँ आ 500 दऽ देबै तऽ की है 500 दऽ देबै से अपने खायब से आटा सब हमरा कीनऽ पड़त चावल सब सबके हम केना दऽ दियै आइयो मेहमान वएह 500 मे अहाँ आटा लेबै चावल लेबै हमरा पुतोहके मुँह देखाइयो देबै हँ तऽ देबे करबै सब काम हमरा भऽ जेतै इएहमे फेर जेबै तऽ भाड़ा लगतै ने बाप रे बाप, हमरा नहीं है छुट्टा। छुट्टा नहीं आता तो वो हम नहीं देब। मम्मी मैं बर्बाद हो गई, लुट गई मैं। की भेल? कनिया, की भेल? बोलू ना कनिया, की भेल? मम्मी वो छोटू ने मेरे को किस्सी ले ली, किस्सी। मुझे पूछी ना की भले से पूछी ना। कथी भेल? मम्मी जो आपका लड़का को लेना था, आपका नाती ने मेरे को किस्सी ले ली, किस्सी किस्सी। की भेलै? की बाजै छै? अच्छा तीसी गिर गेलै, तीसी। ओहो। आगे ना की भेल गे? कहलियै कहै छै तीसी हरा कथी भऽ गेल? तीसी हरा देलकै? नहीं, चुम्मी ले ली, चुम्मी। हमर बके सोहज नहीं, हम लेबे ने। अरे कथी? से पहिले ई। अरे कथी के हल्ला गुल्ला है? आय मैं की भेलै के की भेलै? हमर बहू कथी ला कोनै है? आय की भेल ये? की भेल? आय जे मैं कथी ला गुम गाम बैसल छै? का की भेलै हमरा बहू के जे कोने है पुतर भऽ कऽ? कुछो नहि भेलै, किछो नहि। ओ छौड़ा खेलैत खेलैत गेलै। हाँ, ई के चुना लाल? हाँ हाँ, चुम्मा लऽ लेलकै तोरा कनिया के। चुमा लऽ लेलकै? हमरा बहू के चुमा लऽ लेलकै? हाय। कहाँ सरबा? सरबा कहाँ है? हल्ला करे पर छी तऽ मामी छलै, लऽ लेलकै तऽ की भऽ गेल? देखी। कहाँ छलै रे? कहाँ छलै? बाप रे, वाध बात कर शर्मा, शर्मा के वाध बात कर। कहाँ गए? हाथ ना गए। हमरा बहू के चुमा लऽ ले आँ? अखनी विवाह के चौठारियो ने पुरलै हन आँ? ठीक से हम जे बियाह के शौको ने पूरा केलियन आ उ हमरा बहू के चुमा लऽ के चुमा। कत्ता के, कत्ता के? लाठी ला, लाठी ला, ओकरा बोंग निकल दे माथ माथ। हाँ हाँ। पागल भऽ गेलही तू। पागल ने भेलियन। कत्ता के, कत्ता के? खोल के खोल के ला ओकरा, ओकरा हम। अरे छौड़ा। कहाँ गल के? अरे बाप, अत्ता पर है। आ साला, निकल निकल। नहीं। निकल बाहर जा। की बेला? रे शर्मा, तू हमरा बाप के चुमा यही चुमा बाप बाप के चुमा ले। बाबू। हमरा के छोड़ दही ना रे, नहीं मारही ना। हमरा बाप के झूठा कह देला की? छोड़ दिए ना, छोड़। की भऽ गेलै? लइए लेलकै तऽ। ना, हम झूठा बाप के नहीं लेबै। तोरा खातिर 11 गो बोलेरो लगलिए रे विवाह में, बाराती में। अल्लाह दाल में तो करी की बगले मामी चले चुम्मे ल लिया था। ऐ डीजे बजा बजा को सत्य भगवान के पूजा करबेली जे बाप के तू झूठा कह देला। हे चल नहीं। चल चल चल, आय हट, चल छोड़ेंगे नहीं आपको। हट जा, खून बहा देंगे आपका बेटा। यहन करेगा? चल। क्या कहता है? क्या कहता? मार मार दे हम, मार दे भाई। बेगला। और बने वाला चाके। ए अच्छा, बेटी ला बाल ला नहीं पाती मामा, नहीं तो साला गांग पाल देंगे कहीं हम। हमरा ओ तो की? हमरा तू गांठ फाड़ देबी, हमरा तू गांठ फाड़ देबी रे। जमा गए। हमरा तू गांठ फाड़ देबी। छोट खिचड़ी का मोटा। छोड़ छोड़ हमरा बाबू। ए चले। अरे चल, अरे झूठा कह देल हे। एक रति को तो छेबे कर, तू हमरा बेटा के मारे ला चलेली। अहाँ से कोनो की भऽ गेलै? नहीं रिश्ता, कोनो नहीं। मामी चले गांग में जाके पले। हाँ, नहीं भराएंगे रिश्ता। गेल रही। रिश्ता नहीं भराएंगे। कोनो नहीं। जाइए अपना सदा घर भाती आइए। कोनो नहीं रहेगा। हमरा बेटा के सब मार के खाया करते, मामी के चुम्मा ललकै तऽ जुलुम भऽ गेल। हाँ गे। हे गे छौरी। छठ बात सब याद। तू एक रति बात बुझै छी? आँय, बड़का बात भऽ गेलै। हमर इज्जत में दाग लागि गेल जे कहियो ने धुआ सकै है आ ना कोनो सरफ ओकर धो सकै है। आ तू एहन मत बुझै छी। तू नहीं बोली हमरा लगन, बुझली? चल, धोछिया चल। भऽ गेल, हम जाइ छी। हाँ, जो जो। जो जो। जो बाबा घर से। लुआ बाप बाप के लुआ लुआ लिया अब ए बा। रे नहीं भाने तोरा मियाँ बाप से हम। हां त आइया। हाँ, हम भूल जेबै रे बाप, तोरा भाने छै। तोरा बेटा छ, बेटा त हम बेटा के छथियाले में नहीं बा। तू हमरा बेटा काल हुआ देखेबे? तू जनस बाप वाला सुथनी। तो त खेते ना मार खेते ना। बाप वाला सुथनी खई है। बेची बाज ने बाजे के बूढ़ भऽ गेला बाजे। तोरा लुर छ, तोरा लुर छ। बाजे एक ने थी। एहन मे होइ छै धोछिया मे, एहन होइ छै। बाप रे बेसी बाप। टाबर टाबर नहीं। तोहर बेटा बड़ा थी छो। हां। लला बलका अगल पकड़ के अथी लागल है नहीं। अमृत तोरे लए झाले बोका लेलियै तऽ खर्चा कऽ अमृत झाले कत्ती हरामजादी उतने गो छाड़ा, उतने गो छाड़ा जो है इतना ऊपर कैसे चढ़ गया गया चुमा लेने के लिए? नहीं चढ़ा है, मेरे मैं सोई हुई थी। सोई हुई थी? हाँ। उस समय ले लिया चुमा? तो तू जाके कहीं नहीं सोई आय? तो बुझी कि मैं हगने जा रहा हूँ तो लव कनिया के आय। मारे छी, चल घर चल। मुंह के झूठा करा दिया आय। अखनी हम कुला ठीक से नहीं किया हैं, अब है ना हमारा के बहू के झूठा कर दिया हैं? आप ही कहे से कहे बाबू कि झूठा बहू के आप घर में कैसे रखेंगे, हम कैसे रखेंगे आय? ई जूठा थारी धो कऽ हम रख लिए। अरे बहू के दामन में दाग लगे मतलब बुझै छियै कते बड़का बात भऽ गेलै। हूँ? की करबै आब, की करबै? गाँव घरके लोकके जे कहबै तऽ सब हमरे दुर्छी दुर्छी करत आ इज्जत पर पड़ि जायत। ताहि दुआरे आब की करबै हम? हैं, जाइ छियै ओकरे बहूके नीकसँ नहा सोना कऽ आ फेरसँ जे हइ स्वागतके तैयारी करबै, फेरसँ स्वागतके तैयारी करबै।